राजनीति में मुख्यमंत्री नीतीश कुमारक पैघ भाईक रूप में जानल जाय वाला लालू प्रसाद यादव से भेंट करबाक लेल राबड़ी आवास जाइत रहै छै। ओहिना उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव सेहो अपन राजनीति में कक्का नीतीश कुमार से भेंट करैत रहै छथि। विपक्षी एकताक पटना में भेल पहिल बैसार से पहिले मुख्यमंत्री नीतीश कुमार बीमार भऽ गेल छलाह तऽ राष्ट्रीय जनता दलक अध्यक्ष लालू प्रसाद यादव हुनका देखबाक लेल सीएम आवास आयल छलाह। एहि भेंटघाटक क्रम में एकटा नव कारण बिहारक राजनीति के माहौल गरमा रहल अछि, कियाक तऽ पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव सोमदिन साँझक बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार सँ हुनकर आवास पर भेंट केलनि। एतबे नहि, ओ ओतऽ करीब 45 मिनट धरि रहलनि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। कांग्रेसक नंबर 1 नेता राहुल गांधी के दिल्ली में डिनर पर आमंत्रित करबाक बाद लालू प्रसाद यादव पटना आबि कऽ सीएम आवास पहुंचनाइ राजनीतिक गलियारा में चर्चाक विषय बनि गेल अछि। जनतब दी जे मुख्यमंत्री नीतीश कुमार आ राजद अध्यक्ष लालू प्रसाद यादव संगे बिहार आ विपक्षी एकताक नव नाम इंडियाक राजनीतिक गतिविधि के लऽ कऽ साफ होइत अछि जे बिहारक दुनू शीर्ष नेताक बीच गप करबाक कतेक रास मुद्दा अछि। लालू अपन आवास से यदि निकलल छै तऽ हल्ला भेनाइ स्वाभाविक अछि, मुदा ई मुलाकात किछु अलग अछि। मुलाकात में की गप भेल ई केवल मुख्यमंत्री नीतीश कुमार आ राजद अध्यक्ष लालू यादव तऽ कहि सकै छै। सूत्रक कहब अछि जे बिहार में मंत्रिमंडल विस्तार आ केंद्र में राहुल गांधीक सांसदी वापस अयबाक बाद इंडिया में हुनकर पद के लऽ कऽ बातचीत भऽ रहल अछि। बिहार में मंत्रिमंडल विस्तार कतेक काल से टलि रहल अछि। पूर्व सीएम जीतन राम मांझीक पुत्र संतोष कुमार सुमन विपक्षी एकता 23 जून के भेल बैसार से ठीक पहिले मंत्रिमंडल से त्याग पत्र देने छलाह। दोसर दिस जेडीयू कोटा से रमेश सदा के मंत्री बनायल गेल, तखनो कांग्रेसक मांगक अनुसार हुनका दूटा औरो मंत्री पदक लेल इंतजार करबाक लेल कहल गेल आ राजदक सेहो दूटा कोटा खाली पड़ल अछि। राजद बाहर से दबाव नहि बना रहल अछि, मुदा कांग्रेस लगातार प्रयासरत अछि जे जल्दिए मंत्रिमंडलक विस्तार कयल जाय, जाहिसँ हुनकर मंत्रीक संख्या 2 सँ बढ़ि कऽ 4 भऽ सकै। एम्हर दिल्ली में राजदक अध्यक्ष लालू प्रसाद यादव से मुलाकात करबाक लेल कांग्रेस नेता राहुल गांधी 4 अगस्त के मीसा भारतीक आवास पर पहुंचल छलाह। राहुल गांधी के लालू यादव गुलदस्ता भेंट केलनि आ फेर गला लगा लेलनि। एकर बाद कतेक काल धरि दुनूक बीच गपशप भेल। भोजन पर सेहो बहुत रास चर्चा भेल छल। सूत्रक अनुसार विपक्षी गठबंधन आ बिहार में मंत्रिमंडल विस्तार के लऽ कऽ राजनीतिक चर्चा भेल छल। लालू प्रसाद यादव सोशल मीडिया पर एहि मुलाकात से जुड़ल तस्वीर साझा केलनि। ओ लिखलनि जे राहुल गांधी जी से भेंट कऽ कऽ देशक वर्तमान सामाजिक, राजनीतिक आ आर्थिक हालत पर गंभीर गप भेल। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।